मिथिला विकास संगठन से एगो छोट छिन सेनानी छी। लगातार मिथिला के बात, मिथिला के मुद्दा पर हम लगातार लड़ैत रहे, चाहे ओ छोट मुद्दा होय, प्राथमिक स्वास्थ्य केंद्र के होय या मैथिली के प्राथमिक शिक्षा में लागू करऽ के लेल होय, और भी बहुत सारा छै। जेनाकि अहाँके बता दी जे वृद्धा पेंशन के ऊपर, जे हर वृद्ध के पेंशन भेटे, चाहे ओहि के ऊपर होय, लगातार हमर आवाज बुलंद होइत रहैया मिथिला के हर ओ व्यक्ति के, हर ओ समूह के, हर ओ समुदाय के मुद्दा के लऽ कऽ। तेनाही आइ हम बताबै छी जे कोरोना के समय में पूरा विश्व जाहि चीजसँ लड़ै छलैया, ओहि लड़ाइमे अखनो बिहार सम्हरऽ के कोशिश नहि कऽ रहल छै। उप स्वास्थ्य केंद्र के हाल जँ अहाँ देखबै, बिहार के मिथिला क्षेत्र के खास कऽ हर पंचायत के स्थिति जँ देखबै, तऽ अहाँके लागत जे स्वास्थ्य विभाग बिहार के कते बड़का करप्शनसँ बन्हल छै। हर जगह जतऽ बनलो छै उप स्वास्थ्य केंद्र, ओहिठमन चिपड़ी पाथऽ के काज भऽ रहल छै, भूसा राखऽ के काज भऽ रहल छै, लेकिन ओहि गाँव के या ओहि समाज के 2 रुपया के जँ इलाजक जरूरत छै, जँ गोटी के जरूरत छै, जँ कोनो डॉक्टर के जरूरत छै, तऽ ओ अहाँके उपलब्ध नहि भेटत। लेकिन ओहिमे का जते भी स्टाफ छै, ओकरा नाम पर तनख्वाह भेटै छै। हम अहाँके बता दी, अखनो बहेड़ी प्रखंड के गंगदह शिवराम छै, जाहिठमन हरिजनसँ लऽ कऽ अति पिछड़ा के ज्यादा पॉपुलेशन छै, आओर ओहि पंचायतमे एगो छोट छिन स्वास्थ्य केंद्र नहि छै, जे स्वास्थ्य केंद्र तकरीबन 8 या 10 किलोमीटर के दूरी पर छै, लेकिन ओहि पंचायतमे स्वास्थ्य केंद्र नहि छै। सरकारके जँ अहाँ कहबै तऽ सरकार अहाँके भतेर सारा ब्लेम या अलग कोनो आओर राजनीति लगा कऽ ओहि चीजके मोड़ऽके कोशिश करत, लेकिन वास्तविकमे जे बिहारक डिमांड छै शिक्षा आओर स्वास्थ्यके, ओहिपर कोनो भी सरकारके ध्यान नहि जाइ छै या कोनो भी मंत्रालयके ध्यान नहि जाइ।